ज्ञान दऽ दिअ हे वरदान दऽ दिअ हे बीना बाली मैया सुरतान दऽ दिअ। नमस्कार, प्रणाम और अपने सबके फेरसँ हकार देबऽ जा रहल छी जे सिद्धपीठ उच्चैठ देवीके धरती ग्राम जगत बेनीपट्टीमे आबि रहल छी 23 जनवरी 2026 के रातुक कार्यक्रम जे 7 बजेसँ प्रारम्भ हैत। कार्यक्रम नजदीकमे रहनिहार सब श्रोतागणसँ आग्रह जे अपने सबके हकार अइ, निमंत्रण अइ, अपने सब आबी। और विशेष आभार आभार यंग स्टार युवा कमिटीके जे 2-3 सालसँ लगातार हमरा सबके कार्यक्रम करवा रहल छथि। और बहुत बहुत आभार देबनि जे गुड़गाँवमे केशव भैया रहै छथि, दिल्लीसँ लऽ कऽ मिथिलाञ्चल तक सम्पूर्ण सहयोग बहुत दिनसँ करैत रहला हन। ओना एहिबेर ओ नहि आबि रहल छथि, लेकिन ताहिके बावजूदो आभारमे हमर राजीव भैया श्री राजीव रंजन झा जी जे सफल उद्यमी छथि, आओर तहिना भाइ केशव भाइके सेहो आभार देबनि जे सुन्दर सन कार्यक्रमके रूपरेखा तैयार केला। मैथिली सेवा सामाजिक नीक कार्यकर्ता छथि। आओर शत्रुघ्न ठाकुर जीके वार्ड प्रतिनिधि अपनोके बहुत बहुत आभार। आओर किछु हमर मित्रगण छथि, कन्हैया झा जी, नवल झा जी, भैरव झा जी, अभिषेक झा जी, मुरारी जी, संजय झा जी, दिलीप झा जी, बिट्टू झा जी, गुंजन झा जी, ललन झा जी, केतन झा जी, राहुल कामत जी, विक्की झा जी और संगमे समस्त ग्रामवासीके।